एगो भाइ साहेब परदेशसँ अयलथि। 10-15 सालके बादमे एलखिन परदेशसँ। गाँव घरमे जकरा साइकिल देखने रहथिन ओकरा बाइक देख लेलखिन, ओकरा कार देख लेलखिन, ओकरा रङ्ग बिरङ्गके तरह तरहके ओकरा देखलखिन जे बड्ड आगाँ ई बढ़ि गेलैए। तऽ आब ओ भाइ साहेब अहाँके छँटऽ लगला जे हम तऽ 5 करोड़मे फ्लैट लेलहुँ हेँ, फॉर्च्यूनरपर चढ़ै छी आ एतऽ देखबनि जे 1 रुपैआ जे ओ खर्च करता से हमरे सबके दोसरेके कहथिन कनि एकटा गुटखा लऽ लिअ ने, एकटा कनि पान हमरा कनि खुआ ने दिअ। यौ सरकार, एगो कहावत छै मिथिलामे जे उपजा बाड़ीके अङ्गना पुआरेसँ चिन्हल जाइ छै। तऽ जे पाइ कमेतै ओ अहाँ कहबै या नहि कहबै ओ एनाहिए बुझा जाइ छै जे ई आदमी सहीमे पाइ कमेलथि हेँ, ठीकेमे धन सम्पत्ति अर्जन करै छथि। आ ई जे ढाकीके ढाकी, ढाकीके ढाकी जे ई गप देबै तऽ ई गप देने नहि चलत। सभके सभ बात बुझै छै, तैँ उझलियौ नहि जादा।